लिए तोही करे छी करनी धरनी वाली। अरे बा, हम घर के काम नहीं करे छियै आय, बर्तन भाड़ा नहीं मोजे छियै, खाना बना के नहीं दै छी खाइ लागे। आ त करनी धरनी त ई त सब कन जनी जात के अथिए छियै त। हां त मर्दो के उहे काम ही ने, कथि करबै? बाहर जेबै कमा त खेतो में ने करबै। बाहर नहीं गेलिए कमैला? कहिया गेल छली कमाय? और साल जे मंडी गेलिए त ओठिना से ई तोरा जे हम हे ई जे बनवा देलिए, के बनवा देलको? कोनो तोर बाप? ए त घर वाला छी अहाँ, एहि मंगलसूत्र बनेतै बाप? त तैं कहै छियै ने, मंडी गेल रहियै त मानि ले किछु आनि कऽ तऽ आखिर में निशानी तऽ देलू। हाँ त एके बारी कमेला से भऽ जाइ है, आब नहि कमेबै, घर द्वार नहि बनबै आब। एहि घर द्वार कथी छी? ई घर द्वार टूटि फूटि गेल है, कोठा के बनेबै पक्का वाला। ए पक्का वाला, पक्का वाली गए कहे जे छ त छपा ने, नहि छ त बिका ने, पक्का वाली। हमर नहरा में नहीं पक्का के घर कते निमन देखियौ त, बड़का हीरो बने, बड़का हीरो। आ करली देखै छियै ओकर बाजी, फेर त राति में उहे करम कैली कि नहीं, मुइत के धऽ देली। आई आई अहाँ के आदत नहीं छूटत कहियो। ओए मुंह में ताला लगा, अगल बगल में लोग आर सुने दे दे। हमर बस चलन त पटोला में हम सबके सुना दी कि हमर साय घर मुतना भ गेलै, दिन रात घर में मुती है। हे पागल छी? कथि पागल छी? अरे दुई प्राणी के बीच के बात दुए प्राणी में वरा दही ना। ई दू प्राणी के बीच के बात नहीं है। आइ कनको लाज शरम नहीं लगे हो, केना मुति छी आइ? अरे ई कहै छै केना मुति रे, मुतैत रहै छै बाहर में, मुतै जाइ छै ओछाने पर। त राति में कैला नहीं उठैत रहै छी? उठैबो करै छी त नहीं उठैत रहै छी नै। अहाँ से त हम तंग भ गेल छी। अरे तोरी वएह हाटे ने लक्षण एकटा खराब छै या, और सब चीज गुड छै ने। सब चीज गुड होला से नहीं होई ने, सब चीज गुड होई पड़ली ने। हम कते करू आइ? अहाँ के ओ मुतलहवा कपड़ा खींच के त हम हाथ खिया गेल। भाई देखी त कते जोर से बाजै छै अगल बगल में। एहनो एहनो बात कहते धिया पुता सुनते की कहते? मान ले स्लिप भए जाइ छै आ बीमारी छै की बीमारी त इलाज नहीं करेबै। आ बियाह के 4 साल भ गेलै, 4 साल से सब दिन कपड़ा खींचैत खींचैत कथी आइ? त कपड़ा खींचने नीक बात छै ने, अहीं ने सब दिना सफा कपड़ा पर सुतै छियै, गंदा पर नहीं ने सुतै छियै। उ त भगवान का शुक्रगुजार करना चाही जे हमर मुन्ना स्लिप भए जाइ छै, जे अहाँ खींच कऽ सब दिना सफा पर सुतै छियै। हाँ, ए? बाप रे बाप, बड्ड शुक्र मनाओ चाही भगवान के की कि जाने गेल केना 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 बियाह भऽ गेल हमर। तऽ कथी दुरागमन करती, बियाह नहि करती तऽ बियाह करै ने पड़तै कहियो। तऽ हम दोसर जगह करती नहि, अहाँ दिया जे हमरा थार हेतै ने कुमार में, तऽ हमरा नहि करती बियाह कहियो नहि। आ कुमार में ककर की था रहै छै? बियाह होइ छै तब ने था होइ छै। तऽ जब था भेलै तऽ एकरा जे छै से पोस्टपोंडिंग क्या करने राखबी? कैला आइ आ सुधार नहि सकै छी अहाँ ई चालि के। और तोरी अरे भाई सुधारे के प्रयास आइ तली करे छियै। हम कहै छियौ हमरा भरि साथी भए गेल छौ, चीनी भए गेल। चीनी? हाँ। बाप रे बाप, अपने मने डॉक्टर हो, अपने मने धाम, ये सब कुछ अपने बन जाइ छी नै। चीनी भऽ गेल कहा ना, दवाई करे दी, इलाज करे दी, में नहीं होय हबा। अ ले कहि दे तोही की भेलै? कुछो नहीं भेलै, अहाँ के एगो टाटकी हबा आदत। टाटकी? हाँ। अई टटकी बीमारी कोन छै? ये टाटा बीमारी तऽ देखने रहिए। तू कोनो बीमारी देख नहीं देख, हमरा ओइसे कोनो मतलब नहीं। आब हम तोरा घर में 1 सेकंड नहीं रहब, हम जाइ छी अपन नहिरा रहबै, नहीं रहबू तोरा घर में। 1 सेकंड तऽ भए गेली, 1 सेकंड तऽ भए गेल, अखनी तारीख छबे केली। मजाक को करै छी तऽ कनी नीक से मजाक। है, मजाक नहीं करै छी, सीरियस कहै छी तऽ। कथी मजाक ये? ई सब कथी कहू तऽ? देखियौ तऽ, लो के तऽ मुँह के सुनू तऽ। हमरा अपना मोहक लगतियै तऽ दोसर दिन से हेबे ने करितियै ना। हम चलली नहिरा, अहाँ घर में नहीं रहब, जाल तक आदत नहीं सुधारब ने तब तक हम नहीं आबे घर में, याद रख लू। एने सुन ने। कथी? हम पूछे छियौ एकटा बात कहता, जै दिना से सिंदूर दे के मांग सजबै छै घर वाली के, तै दिना से ओकर दुख एकर दुख एकर दुख एकर दुख। हाँ। आय हम पूछे छी। केकरा पूछे छियै? एना रसेराज बाज ने, प्रेस्टीज के सवाल छै। इन केस अगर गाम में लोग बुझि गेलै, मजा आबै छै, बाय गॉड गोड़ लागै छै तोरा। एते तनिक सीमित रह दही। हम नहीं सकबे आब, हम बर्दाश्त बर्दाश्त करते करते हम थाकि गेली। हमरा बतनी हुटवा। अरे भाई डॉक्टर लग जाइ छियै आइये। हम जाओ चेक करा लो तो हमरा नहिरा में बोलबा लागी हमरा, हम चलली नहिरा। एने सुन ने, ए तोरी। कथी आइ? आब जो एते दिना भेले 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 एक रात और ने, इन केस अगर बढ़िया दवाई दे देलकै तऽ आइये अगर बंद भए जेतै तऽ सकून से जिंदगी जी। नहीं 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 नहीं, अहाँ के 1 रात 2 रात 3 रात सब दिन इहे कहानी है घर के। 1 रात के बात नहीं है, बुझलियै? भऽ गेल, हम नहीं ये रहबै। साउंड कनी कम करू ने। बड लाज लगैया। ना ना, एना कतौ लोग बैठे। नहीं सुनलक कोई? अपना आर के दुनू प्राणी में झगड़ा तगड़ा दुनियादारी ककरो ठिना होइत रहै छै ने। हां। गाम घर के आदत छै कोंटी ले जाके एना के हुलकी मारते। अहाँ के आदत केहन हब? आय अहाँ के आदत केहन हब? खरा सुन। कथी? हम जे छै ने ई घुरना काका छै ने। हां। घुरना काका लग हम कहै छियै ओकरो एहिना होइत रहै बुझलियै। हां। तऽ ओ कोन ने डॉक्टर लग गेलै कि एक बार एके दिन में बंदे भए गेलै। हां तऽ भए गेलै बंद ने तऽ बंद कऽ लेब तब हम आब अहाँ घर में नहीं रहबै आ हम। रहने कनिया कला रहने। नहीं रहबै आ हम चलि जायब से हम कहि दै छियै। भाड़ा पे आयल छी? कनिक भाड़ा पे आयल छी। आ तऽ बुझा भरे पे आयल छी कपड़ा खिचबै ला खाली। कपड़ा खिचबै ला खा पी कऽ मोट भए गेली आ पातरे आयल रही। जेना एखन हम कमाल खाइ छी तेना मोट भए गेली कर रहे। जो जो जहिया हम नहरा के बात लेब हम ठीक भए जेतै एक दिन में आ फेर वहे कहानी फेर वहे कहानी। आइ तऽ हम नहीं रहबै तऽ हम जेबे करबै नहरा। अपन अइते घर में आ अपने रहते। ने कमाई के ढंग ने खटाई के ढंग ने कमाई है ने कुछ। आइ तक हम एगो निमन घर बना के तऽ राखि नहीं सकल कि घर में आ सब दिन के ओतबे कहानी। कही ने एगो कहावत है कुत्ता के नंगरी के कतबो ढोंगा में बांध के रखते तो टेढ़े रहते सोझ नहीं होते। से घर के हमर कहानी कहियो नहीं सोझ है वाला कहियो नहीं सुधरे वाला है। My छी गाय। हां रे my छी कथी? कतऽ जाइ छी धरफड़ाइ ले? जाइ छी अपन नहिरा। जाइ तोहर नानी गाम बुझली बेटा। तू जो घरे के ना हां बकरी पठरू के निमन से देखे घर द्वार निमन से देखे बना बना के खाइ जो। कति बेलु से रुकना कति बेलु से जाइ छी भागल भागल तू। तोरा कह वाला बात नहीं हो रे तू जो घरे। जे रुकना। कथी रे कथी? केनो झगड़ा भेलु? तोहर बाप के सुधरबे करे से सब दिन झगड़ा करहु नै। सोचे छलियै मिया बा 4-5 दिन से देखे छियै एका दुनू के खाली टकरा टकरी होइत रही है। पपे जरे झगड़ा भेलु नै। तो का झगड़ा होत रे? त झगड़ा होत त घर से भाग जेबी। भ गेलै कते दिन बर्दाश्त करबो? तोरा बर्दाश्त कर बाप के बर्दाश्त कर कथी रे? हम जाइ छी नहरा बुझली कि नै जो अपन घर रही तू। जे रुक ना अब एकेटा कहानी रह गेली मुखिया जी ला जाय पड़तै। कथी मुखिया जी? तू चुपचाप चल घरे हमर बात नहीं मानबी बाप के बात नहीं मानबी मुखिया जी के बात मानबी ने। मुखिया जी के बात मान लेबे कि कथी है एमे? हां त मुखिया जी के बात मानबे त चल घरे। एहि बाज लास्ट हो लास्ट एहि बाज तोर बाप नहीं सुधरलौ त 1 2 3 लिख के द दै छियो हम चल जेबो नहरा त कहियो नहीं घुम के घर चल। हां चल। बाबरी ये जनकपुर वाली ये बड़ी नीक दवाई दे मोर कोना चल गेलै रे जनकपुर वाली ये कोना गेली ये? ए एते मजाक नहीं कर कि हमरा मजाक तोर हमरा नहीं नीक लगैत रहै छै। मोर कोना गेलियै ये? ए मोटकी के मारबे थोथनिए झड़ी देबे हम गुटे जी। अरे जा कहै छलै गाम चलि जेबै चलि ने गेलै। ये जनकपुर वाली ये मरियो जो। कतऽ चलि गेल? कतऽ गेलियै? मेला देखल? हाँ मेला देख सिनेमा हॉल में फिल्म देख। आई हो बाऊ तियो को बात बता बता तोरा दुनू के काहे हरदम रे चौपाटे? तोरा दुनू का बजे कखनी तलिक तमीज नहीं छ मारियो छ बेटा। बेटा के करहै अहीं के बेटा हां नहीं। बाबू मैं कभी की तोरा दुनू गोड़ा के कहै छी रे। अखिन ता पीत खर बा जा जाय हे तो तोरा मम्मी के तोरा काहे रे चौपाटी हरदम? मर की भेलै तोरा या हमरा मम्मी के है जे कहाँ की जो भेलै त कैला मम्मी भागल जाय छल? हां ये नहीं गाम भागल जाय छली त कथि मन बुझाय अहाँ के? बड़ ए फूल सने बात में गामे भाग जाय छी त कथि कथि भक्ति नहीं त गाम आइ एक दिन के रहा अहाँ के तब ने सब दिन के इहे कहानी है। कहू बेटा कविता कहू। एहन देखिए बोरे। हां बाजार जो खलाक जो जो ने खलाक खेला त जइबे करबै लेकिन 4-5 दिन से देखी तोरा दुन के कटरा कटरी होत। पहिने हमरा ई बतावा कथी होय छौ? हे ये भ गेलै चलू मुखिया जी लग कथी पंचायत करबै मुखिया जी। तू हमरा बेइज्जत करेबी बेइज्जत करेबी हमरा तू करा हम बेइज्जत करेबी हैं करा हम नहीं बर्दाश्त कर सकै छी अहाँ के गोर लगै छी हम आब। अरे बहिनी कान में कहै छु कथी? थोड़ा जे कमती मखनियो त ना ना नहीं भ गेलै आप कनि दिन चुप रहू यार। बोरे। हां पापा बोल। तू जे छै से कनि जो दा दुआर पर से एक बेर घुर के आ दा। ठीक छो ताले झगड़ा समझा के चाहिए हे दिल्ली हमरा कहानी से न मन है एकटा बात कहू दे जनकपुर वाली कथी है हमरा छोड़ा जवान भए गेलै मान लिअ ओकरो अगाड़ी में जे कहबै कहू धिया पुता की कहते धिया पुता के बात नहीं है। हम मुखिया जी लग जेबै वही लागी हम घर में फेर घूम के अइलिएगा ओला बात सब कहबै मुखिया जी कथी सलाह दै है तब रहबै घर में त नहीं रहबै त नहीं रहबै आब हम। आ फेर आब मुखियो जी ला हमरा जलील करबी तू? हां करबो न त लक जे चल अभी चलू भ गेलै आब तन कथम बैग घर के धक्का करू घर से आ चलू आगे रहते। लेकिन त मुखिया जी का हम की कहबै छोड़ा जी त तो छोड़ा दे छोड़ा के छोड़ देबै घर के बेटा है वो नहीं। अरे भाई छोड़ा बुझ जेतै बात ये। हां त बुझ जेतै त कुछो नहीं होतै ओते लोग बुझतै त कुछो नहीं होतै छोड़ा बुझतै त कथी भ जेतै। छोड़ा कह दे हमार बाबू घर मुतना जे ये जनकपुर वाले। हां त छोड़ो के बुझे के चाही कि ओकर बाबू के चाल केहन है घर मुतना। अरे अपना बदौलत करी छौ ना बीमारी छै कि की छै हम अहाँ का कहलू के लिए घुरना काका ला कहल के कथी कहल घुरना काका गुलर के तरकारी खाइ ला। हो बा हो एके दिन के रह तब ने हलाई कोन कोन टोना नहीं केने छी अपन माई से पूछ के दाई से पूछ के नानी से पूछ के सब टोना कर देने छी नै। अरे आयुर्वेदिक तरकारी छै गुलेर गुलेर के तरकारी एक हफ्ता खेबै हां बन। अब हमहु नहीं सुनै छियै सब दिन कहा के एहन बहाना हवा बहाना। चलू मुखिया जी चलू आब बात नहीं बना वाला है। देखी त मुखिया जी का हम की कहबै हम कहबै अहाँ चलू न खाली मंदिर चलू ना। छोड़ा कोना गेलै छोड़ा के नहीं ला जेबी छोड़ा जेतै यहाँ चल चुपचाप से रे चल रे राजू राजू रे चल मुखिया जी चल। हे ई कतऽ जेतै वहाँ जेतै चल चल मुखिया जी ला मार। हां मुखिया जी जेबै चल ना। अरे सुनी न कहै छियौ। हां पापा तू जे छै ना हां किताब ले लियो हां आ होमवर्क जे देने रहो परसू की ना हां तो नहीं बना के लिए मारने रहो ना बहुते त मार मारने रही पापा। अरे जाओ होमवर्क करू हमरा आर कहबै छी तुरंते दुइये प्राणी के झगड़ा में नहीं नहीं जइते हम साथ में करे साथ में चलू। से बात नहीं है तोरा सबके सब दिन इहे कांड है चाहे हम जानबी त जानबी कैला झगड़ा होइत रही चला चुपचाप हमहु जेबै। अरे तोरा जाने वाला नहीं छै रे दुश्मन नहीं है जाने वाला तैयो हम जानबी त जानबै। हां त कथि भ गेलै जानतू। अरे बाप छोड़ा जवान भए गेलै की कहते अगर बियाह हो लगे भी कहते ने अगर ससुर घर मुतना जे बियाह नहीं होते चला के नहीं होते त नहीं होते लेकिन उ जानते आई चल चुपचाप से। गो बाप गो ये कोना मौगी जन घौना पसारे छी चलू ना सब दिन का सबके ये कारनामा परेशान भ गेल छी चल ने चुपचाप। अरे अंगना में जोन बढ़िया परेशान हमरा के दुइये गोड़ा ने हेबे तू नहीं ने हेबी जयबा के सुत रहिल चलू ना ये कथु नहीं होते चलू ना चुपचाप कोना घौना पसारे छी आप चुप ना। मुखिया के दुआर बगल बगल के लोग है की कहते के कथी ला हमरा तू जलील करबै जाके मुखिया के अगल बगल में कोई नहीं रहता है मुखिया जी मत रहते चलू चुप ना लोग सुन देखते त कहले केना मौगी जन घौना करी है तू तो हमरा ले जा रहल छी बोल चढ़बे लगे। हेलो हाँ नहीं घरे पर छियै शाम में भेटब शाम में। अरे ओहि चीजके चिंता नहीं करू बस एहि बेरके चुनावमे जे छै ने जे करऽ पड़े पूरा दम लगा दैके छै। हाँ हाँ नहीं अहाँ अपन जते जते भी अहाँ अपन पैनलके छै ने सब पर एकदम पहिले से तैयारी राखऽ पड़लै। अच्छा होतै लू हेतै लो जल्दी आबो देखि त केना के चल जल्दी नहीं आबै छै तोरा जोगान के क्षमा छटकी हम छियै गया अहाँ के गोरा मेहंदी लगाओ चलेबो नहीं करियो। मुखिया जी बैठलो आब जल्दी भाई रास्ता काय काय करते अभी हब दिमाग खराब तोर बाप के तोर बाप के दिमाग खराब भेल। प्रणाम मुखिया जी। ओ प्रणाम प्रणाम केना रामलाल की बात बैठा बैठा। मुखिया जी बात बहुते बड़का है छोटका नहीं है। बड़का बात है की भेला से सब परानी चलि एल हँ बैठैयो डाके ढंग छ मुखिया जी सन कह देने छी पाट आए ने माता कह देने छी जाइत। अच्छा कनिया सब छै नहीं बुझल छै एकरा। अच्छा बात की छै से कह ना कहियो ने हम कहबै हमरा लाज नहीं लगे अहाँ कहू ना हम केना कहबै रे बेटा तू कह दे गई हमरा मालूम है नहीं त हम कथि कहियै कैला होई झगड़ा से ये अहाँ कहबी कि नहीं कहबी से कहू ता। अरे कही ने हम केना कही? तू आनली मुखिया लगे, तू ना कहबी समस्या। ए तू सब झगड़े करबा के बात की छै से कहबे? यहाँ कह दे मुखिया जी। अच्छा तू भगवान केकरा कोख में धो देला। अस्थिर रह बुआ रे, अस्थिर रह। की बगड़ा कोख में जो ने जन्म लिया ककरा भगवान ने तोरा एकरा कोख ने हमरा धो देला, तोरा दुनु के बात सुनेला। चुप ना रे, चुपचाप रह ना। बोरिया बने जो हमरा फिर बाहरो जाय के छै राम। कही ने अहाँ लगिया छी त अहाँ कहियो ने। चल जा, हम नहीं रह जाओ, हां रहू अहाँ सुनै छी। ए कहै छी ना ना गया हो ने, आराम से रहो तोरा दुनु के। कहियो एकरा लोहार बिन्ना छै बारे, लोहा एकरा दी भिरा दही हे, फिर हम निकल जाब से करै छी। कही ने हम केना कहै मुखिया जी के? आई लाज नहीं लगती हमरा? अरे त अने लाज लगलो ने। हां त नहीं लगली आनक लाज। बोलबो करबे तू सब की खाली हल्ले करबे? मुखिया जी हां बाज। लाजे होइत रहे जे कहै छी। अरे नहीं जे कहबे त हम बुझबै केना से कह। छोड़ा जे एकरा कहियो ने मुखिया जी कनी ओने बाहर तावा चलि जेते। आइ तो हमरा कतबो कहबा त हम नहीं जेबै, फैसला क के रहबी कैला होय त झगड़ा से। ओए भेलै फिर तोरा सबके झगड़ा भेलो। अदरा my बाप के बात छौ त तू एठना कथी मुनि छछि रे? कया कला ले बेटा नहीं उ घर के, आई अपन हां के बेटा है कि नहीं उ? जे तू सब पहिले झगड़ा फरिया ले तकरा बाद हमर से बात करिए, बात कर ले। मुखिया जी हां कह। कहियो न होय त बड़ बाप रे कह जना लगे जे कोन हुने जेते परिस्थिति परिस्थिति जे छै ना। मुखिया जी हां हां बात ना सुनै छियै। हमरा जे छै ने मुखिया जी, हां रात के जे छै ने मुखिया जी, हां खा पी के जे सुतै छियै। अच्छा आधा रात जे होइ छै ने मुखिया जी, हां ठोपे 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 कथी ठोपे ठोपे मुखिया जी। अभी हमरा देवी देवता के खेल छियै की बीमारी छियै की? आगा बोल ना। बैसतो बैसतो एकरा बकारन हारन भ गेलै मालूम छौ दादा। ठोपे ठोपे नहीं बुझे छी मुखिया जी। कहियो ना खोल का खाली ठोपे ठोपे ठोपे। प्यास लगै छौ? एक दो पानी मुंह में ध दहो ना से बकारन फूटि जैतै। सुतल जे रहै छै ने ओछान पर मुखिया जी, हां ठोपे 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 आ गिरे जे हमरा ठोपे ठोपे। तू कथी माथा पीट के गिरे? तू चुपचाप फैसला करैबा कि नहीं करैबा? तू सब हमरा सनका देबा बुझला ने, सब प्राणी मिलके जे बात छौ बात हमरा मुद्दा क्लियर कर। अबे सगाड़ी तू कही ने। चुपचाप जले बजली ने आधा ओते आधार बजियो। मुखिया जी हम एना घुरि के बजै छी। अच्छा कोनो घुम के बोल ना, हमरा कान सुई खुलल है। ठोपे ठोपे त मौत त नहीं जाइत रहे छौ बाबा। चुपचाप रह, हमरा के नहीं कहे में बात से बेड़ी ला एकटा घुम जाइ छौ हम कह। अब बुझलिए ने मुखिया जी? हां हां तब हम तब बुझलिए मुखिया जी की? अरे बुझ रहल छी, आगाड़ी बोल ना। ठोपे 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 तब बुझलिए मुखिया जी की? अरे आगाड़ी बोलबे, बोल ना गाड़ी की है छौ। ये नहीं बुझे मुखिया जी, कहियो न खोल का साफ साफ कर हमरा की है छौ। बुझाए गमला में कपार पीट लीती। तोरा होइत रहितियो ना तब तोरा बाप से भेट दियो। हे भगवान, कारण की छै से हमरा कह न, की बात छै? वो छाइन बाद हारा जे है छै ने मुखिया जी, हां तकर बाद जे छै से ठोपे ठोपे त बुझलिए मुखिया जी की? अरे ई बुझ गेलिए हम, अगाड़ी बोल ना अगाड़ी। ओ गमला मुरी पर बजार लियो। पेंट में जे छै से मुखिया जी पेशाब करैत रहे छै बाहर में या कार्या जाइत रहे छै वो छाइने पर मुखिया जी। हां अरे त एतबे बात कहले तोरा एते लंबा टाइम लागि गेलौ? अरे चुप, बाप के मजाक उड़ा रहल छी हैं? बाप रख दा। मतलब सा रात के तोरा पिछाने में पेशाब भ जाइ छौ सएह ने? ओ त एहिमे कोन बड़कारी बात छै? त सब प्राणी उठ के हमरा किया सुनाबै? बड़का बात नहीं है, केना बात करै छी मुखिया जी? सब दिन कहीं मुद्दे है आ आ मुतला बिछाना कपड़ा खींचित रहू खींचित रहू दवाई करा दै छी। हमहूँ तऽ कहै छलियै। कोन कोन टोना टापर नहीं कैली, आदत नहीं सुधारी है। कते दिन रहू एकरा घर में हम? एहि बात लऽ कऽ तू सब विवाद करबह तऽ हेतै, भऽ सकै ओकरा विवादे नहि मुखिया जी, भागल जाइत रहे ई नुआ बस्तर लऽ कऽ। हां तऽ हम तऽ भागि जेबै नुआ बस्तर लऽ के। बढ़िया स्थिर रह। तऽ अरे ओकरा बीमारियो भऽ सकै छै ने, कोइमे कोन बड़का हरी बात छै? हम तऽ कहै छियै बीमारिये जे हमरा छोटमे पहिने चीनी आ दूध भात खाइत रहियै मुल्क। ए तऽ एकरा नीक जकाँ तू देखा, चेकअप करा, इलाज करा ना, एहिमे झगड़ा के कोनो बाते नहि छै। ना इलाज नहीं कराइतै, ढवा मोड़ से लऽ के जैते जमा। मुखिया जी हाँ कह ना। हमरा विचार से भरि से चीनी ओवर फ्लो भए गेलै। हाँ तऽ चीनी ओवर फ्लो भऽ गेलै तऽ से तऽ डॉक्टर लग जाके चेकअप करेबै ने। आब ओजो ने ठिना जमाना रे दुश्मन। कंट्रोल नहीं होई छाती हंसते हंसते। जो तू जो मैं बात करे। मुखिया जी हां किछो छै त हम बाप छी ना। हां बाप छी, एकदम बाप छी की बाप बोक रहा बता रहा नहीं किछो बुझे रहा बाप बाप जे बुआ जा छो पापा जो जान गेलिए 12 बजे के जन्मल छी कि 10 बजे के जन्मल छी? 11:45 पर जन्मल, बुझली कि नहीं? से तो तोरे था है तू। अच्छा ए देखी, ए देखी दुओ प्राणी वाला बात हमरा ई बात सब नहीं सुना रह गेले बात। तू पेशाब करे छी त एमे विवाद करे के कोनो बात नहीं छै। आ जब हमरा नहीं छै कोनो विवाद मुखिया जी, ई कहै छै जे हम नहीं रह सकबे, हम चल जेबे। कहू त हम नहीं रहबे घर मुतना घर वाला पर, हम जाय अपन नहिरा। ए तू एना जितने धर ना तो ओकरा इलाज कराब या कतौ देखाब या टोना टोटका की छै से कराब। ए भ गेल मुखिया जी, रह दियौ, रंग रंग के टोना करन छी करन छी कि नहीं? घूरना काका लगेलिए मुखिया जी, बुझलिए? हां उ जे छै से आयुर्वेदिक दवाई कहलकै गुलर के तरकारी खेबही त 7 दिन में ठीक भए जेतौ, त 7 दिन कमती में एकरा कहियो ने देख लेल। ए हां त ठीके बात त कहै छ। 4 साल से देखै छी, 4 साल से भ गेल। 4 साल का गुलर के तरकारी खेने रहिए। कनिया सुन, गुलर के तरकारी तू 7 दिन लगातार दह, एकदम नियम निष्ठा से, डोज नहीं तोड़ के, तकर बाद जे हेतै त दोसर ठाम देखाबिया। मान लिअ काल्हि के दिन में एकरा कुछो भ गेलै, बीमार भ गेलै, एगो टांगे टूटि गेलै त तू छोड़ के चलि जेबह? बात त नहीं छियै। टांग टूट जेतै त हम रहि जेतै घर में, लेकिन घर मुतला ला नहीं रह सकब। अरे भाई आज से कंट्रोल करबै, वह कहि रहल छै त विचार कहि रहल छै। हां 7 दिन के बात है मुखिया जी, अहूँ छियै ला सुन लियौ। 7 दिन हम ओकरा गुलर के तरकारी बना के देबै खाइ ला। आ 8वां दिन में ठीक नहीं भेलै त हम चुपचाप नहिरा निकल जेबै। हेतै। हां हां ई बात सही छै। आ त एहने कर, आ विवाद नहीं कर, अपना में एना झगड़ा करबी त केना हेतै? कहत लोग की कहत? हमरा एकटा बात बड़ लाज होइए मुखिया जी। कोन बात? हमर छोड़ा ओते टाके भए गेल ने ढेड़वा। हां अखनी तली की बात नहीं बुझल है, ई मोगिया है छोड़ो का जानकारी करा देलकै गो। अच्छा ये नहीं छै, सुन अपने घर के बात छै, तोहर बेटा छियौ ने, कोना छै त सुन लेलकै त की भ गेलै? बुझि गेलै बीमारी छलै, वो अपन बुझ बात खत्म भ जेतै ने। हेतै मुखिया जी 7 दिन। अच्छा हेतै जो। आ 7 दिन में नहीं ठीक भेलै त 8वां दिन में पूरा गांव में डंका पीट के तब नहिरा जायब हम। चल हे दुर्गा महारानी, हे भगवती महारानी, हे गणेश भगवान, 7 दिन में हमरा एको ठोप नहीं या पिसा। छोट मोट बात में लागल छै तू सब।